भऽ जाइ है हमरो पूजा पाठमे। काकी। हाँ कनिया। आया फूल केना तोड़ै छियै? कोन काम होबै अहाँके ओहि फूलसँ? पूजा पूजा अखन तक नहि केलियै। कहलियै दूगो अड़हुल तोड़े तऽ एगो गाछ है गाँवमे, सबके अड़हुल है काटि खुटि देने, ओहि दुआरे एलियै। कोनो दिक्कत नहि? नहि, पूजा करऽ लए लऽ जाइ छी तऽ लऽ जाउ। हाँ ठीक है, ठीक है, लू। देखी तऽ मारे फूल छलैया फुलायल आ सब फूल तोड़ि जाय जाय गेलैया। बहुत ये मनसा दीदी, सुन तऽ। हाँ, कहू ने। अहाँके एको रत्ती बुद्धि नहि है लेके? कथी भेलैया? आ ये कलकतिया वाली जे फूल तोड़ि तोड़ि के लऽ जाइया अड़हुल के फूल, तऽ कैला ओने ओकरा रोकै छी अहाँ? नहि, ओ कही कथी? हाँ। देवी देवता पर चढ़ै ने, ताहि दुआरे कहै छी तोड़ि लिअ। महामूर्ख छी अहाँ ये, सच्चे में अहाँके दिमाग नहीं है। पता है अड़हुल के फूल कथी के चढ़ी? कथी? भूत प्रेत के चढ़ी है, देवी मनुष्य देवा के चढ़ी है। आ अहाँके एको रत्ती, कथी कहू हम, फूल काटि के फेंक दियौ, चाहे ओकरा मना कऽ दियौ फूल तोड़े से। ये केना मना करी? ये एक नंबर के डाइन है उ। डाइन है? जेकरा पर ताकि दही ना, ओकरा मन खराब होबे करी, कोनो न कोनो बीमारी लागि जाई। गे माय गे, तब तऽ कहऽ पड़तै। हाँ होते। ये अभी यहाँ सोचि लू। संचो भऽ के मनुष्य देवा मनुष्य देवा पोसै है। रुक, आबै ते फूल तोड़ लागी, नहि तऽ टुइके देबी। कते गोड़ सब दुखाइया। कनिया। हाँ दीदी, बैसू ने। कथी कहै छी? कहलियो फटलहा बेटा के अगर बान मारि देलकै। के माय के, साचे? साचे बेटा कहै छी। ए केकरो काम नहीं, कलकतिया वाली में एक नंबर के डाइन है, सबके बान मारि दे है, सबके बेटा बेटा सही के खाई, अपना के बचबै। केहन है? तऽ ओकरा नहि कुछो कहतै? के कथी कहतै? सब तऽ डराइ न ओकरा से, नजर के महा खराब है उ। कथी कहै? नहि डराय के चाही सब ने, ओकरा से लड़ाई करे के चाही, ओकरा कहऽ के चाही। हम तऽ नहि कहबै ओकरा कथू। देखै छी साफे ने। आइ आइ। कथी? कतऽ गेल छलियै? भरि दिन घर में रहू। तऽ घुमन तेरी बनै छियै आँय, कि कोनो छौड़ा मर्दाना के छी लाइन में लगेने? कहू ना। कनी घुमियल तऽ कथी भए गेल? हाँ, घूमै छी, मर्दानमी छी नै, घर में तऽ कोनो काम नहि फुराया। जाइ छी फोन कऽ के अहाँ भैया के कहि दिअ बियाह करऽ लागी। ए जाउ नी, कह दे। देखছি बजै केना ठोर पटकी करा के, कोनो करम के नहीं। क्या नहीं कोन घर में एकरा बास होतै। सब घर में बैसू, बुझलियै? हमरा से मुंह नहीं लगाओ। कैला लगबै? कथी कर लेबै? देखबै अहाँ, देखबै। लगबै। लगाबै करै छी फोन कऽ के, नहि कहि देली ने सब बात तऽ। जाउ, कह दे। जाउ तऽ घर घर में जाउ। जा। जाउ जा ना। है। कैला जाउ? कथी ला झगड़ा करे जाइ छा तो सब कनिया? देखियौ तऽ ये काकी, जर जबान भऽ गेलै हमर, एकोटा बात नहि के टेरै है। कैला बौआ? हे ओना मुँह लगवा के नहीं होई है बड़का जेठका से, बुझला? घर में जा, आराम से रह। आ भौजाई कहते कोनो गलती है कहे से बात नहीं है, घूमा फिरा के कौन जरूरी है? नीक बात कहब तऽ एकरा बिख लग जायत। जाउ ने। हम जाइ छी। जा, समझा कर रखियो, बुझलिए? कोनो बात नहीं। अहीं काकी। हाँ। फेरो फूल तोड़ि लेलियै? हाँ, कथी कहै छै, पूजा में लेट भऽ जाए, 12-1 बजे फुर्सत होई तऽ जाके तोड़ि लै छियै। ये काकी, से बात न है। हाँ। आब फूल उल नहीं तोड़ब। कैला? ओने रखने छी, शोभा दैत रही, नीक लगैत रही ने, ताहि दुआरे। आ देखै छ, दुइए गो के फूल तोड़ै छियै, हमरा कमे देवता के पूजा रहै ताहि दुआरे। नहीं, आब नहीं तोड़ब। फुलाइत रही ने तऽ गाछ वृक्ष तोड़ि जात, बढ़िया लगैत रही बाड़ी झाड़ी देखऽ में ना। ठीक है, ठीक है, कोनो बात होतै। नहीं तोड़ब। हाँ ना। मारे दोसर कोई के खेत बाड़ी सब में रही है। भौजी। हाँ बौआ। भऽ गेल पूजा पाठ? नहीं, आब करहे जाइ छी, घर के काम रहै है ना, ताहि पर लेट भऽ जाइए। आब की करबै भौजी, कामो देखऽ पड़तै ने। हाँ, अहाँ पूजा पाठ केली? हाँ, कऽ लेली हम पूजा पाठ। केहन बुझाइए? बहुत नीक बुझाइए भौजी। अहाँ जे कहली हँ, हाँ। कोनो भगवान के जे पूजा करबै एगो के मान के, हाँ। तऽ अहाँके बढ़िआँ बुझायत। लेकिन आब हमरा कोनो चीज के टेंशन नहीं। नहीं बुझाइए? ना। देखियौ, दुनिया में बहुते टेंशन है। हाँ। लेकिन अहाँ अपन नियम निष्ठा पूजा पाठ पर जे ध्यान देबै तऽ देवता पितर में वएह शक्ति है जे अहाँके मन शांत कऽ देत। हाँ, मन तऽ शांत एकदम यऽ। ओही चलते बारहो बाजि जाइ है तऽ जाकऽ गोसाइ निपबे करै छियै, पूजा करबे करै छियै। हाँ। देखै छियै, फूल ले लिअ ओ हुनका कनियाके बाड़ीसँ, कहै छलै आब नहि तोड़ल आब जेबै दोसरे ठाम से लेबै। आब की करबै, मना कऽ देलकै तऽ आब दोसरे ठाम हँ तोड़बै। मना कऽ देलकै, दुइए गो के फूल लै छलियै। अच्छा ठीक बौआ। है, लू हमहूँ चलै छी। हँ यौ दूध कनि आनि दियै। नहीं पीबो। पीलू ना, केना कमजोर भेल जाइ छै, कथू नहि खाइ पियै छी। नहीं पीबो। हे भगवान, कथी भऽ गेलै अहाँके? हमरा तऽ बहुत टेंशन होइए, की करू कुछो नहि हमरा पूरा ई हालत देखो कथी होइए यार। जार लग गया। कथी करू गे माय गे। ये नहीं ठीक भेलै या? कहाँ ठीक भेलै, दिन पर दिन बड़के भेल जाइ, कथी करू हम? ये हमरा तऽ बुझाइ गोसाइ भऽ गेली। गोसाइ? नहीं, कोनो गोसाइ उसाइ नहीं है, उ कलकतिया वाली नहीं है, डनिया ही उहे कह देने हमरा घर वाला के। एक दिन हम रास्ता में चलिए टोक देने, सोचिए नहीं कि हम कथी छलिए बिगाड़ने। ये ये कथी भेलिए? ये देखियो ना, वो डनिया ही कह देने कलकतिया वाली। ये हाँ ठीके बात कहलिए, यो फूल तोड़ा लागी मना नहीं कह देली कलकतिया वाली का। ठीक है से हमरा ननद के भरि राति दर्द होय है, मारे छिर पिटाई भरि राति गई तो आ गई। गाँव के की करते नहीं करते। आइए तऽ ओकरा अहाँ सब कुछो नहीं कहबै, घेर के पीटू ना। सही बात ये, आब दियौ ना पहिने, नहीं ठीक करलक ने तऽ हम छोड़े वाली नहीं छियै। घेर के पीटू आ नहीं होय तऽ गाँव से निकाल दू ओकरा। मनसा दीदी, ये नहीं चले वाला, ई सब कोई एकजुट हो, कथी बिगाड़ लेते उ जाले जादू टोना टोना करते करते ताले मुंह कान फोड़ पैर दे। ठीके बात कहलिए, चलू तऽ यही चलू चलू जल्दी। आ या तही रहू, अबै छी हम, ठीक भऽ जाय, ठीक करबैबै ओकरा से। चलू ना। आइ तऽ हम सौतिन के छोड़बै ने, छोड़बै कैला, बतियाइ के ने ओकरा सीधा मुंह कान फोड़ हाँ दियै। तऽ झगड़ा नहीं करती तऽ। हाँ पूजा पाठ कर ले हे तऽ कते आनंद आबे हे। भौजी जे गीत गबे तऽ कते बढ़िया लगे पूजा करैत खानी में। कतऽ गेलै भौजी, कतऽ गेलै कलकतिया वाली? काकी हे कथी भेलै, कैला खोज कुछो छ? नहि भेलै, अहाँ के केना कहू, हमरा ओकरा से बतियाइ के ना। कथी भेलै? देखू ना। हे दादा दादा, हे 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 हमरा ननद के चुपचाप ठीक करू, उनका ले ई डनिया ही हमरा गाछी से फूल तोड़ैया आ हमरा घर में दुख दैया। एकरा नहीं छोड़ू, एकरा मारू सबको मिल के गाँव से निकालू। काका बुझलियै? ओतने नहीं, हमरा घर वाला के ओकरा ओइ दिन रास्ता में हम टोक देली, हमरा घर वाला के मन खराब कर देने ह। हे तोरा के कहलकै ई डाइनी से? क्या कहै है? हाँ। बाप रे, अहाँ के बुझल नहीं हबा, जकरा पर तो कही तकरा मन खराब भ जाए। एते बाबा फोका भ गेलै एकरा घर वाला के भरि दिन। काने काका तू कथी सब कोन भरम में जियै छ? आय तोरा सबके नहीं मालूम है कथी? अभी के हवा केहन चले है से। केहन चले है? एक करती हवा गर्दा माटी लगे तो एलर्जी हो जाए आदमी के। हवा से नहीं वही काका, ई ना एकरा चाल से होय है, इहे कह देने सबके। तोरा सबके केना मालूम भेल कि इहे कह देने है? नजर लगा देने है। आइ तक हम केकरो कुछो नहीं करिए, एते बड़का कलंक हमरा कपार पर लगा देला भगवान। हे कन्या, तू सब आइयो काल के जमाना में डाइन पर विश्वास करे छ? कलकतिया वाली डाइन नहीं है, धर्मात्मा है, पुजारी है, भगवान के सब दिन पूजा करे है। काका, अरहुल फूल भगवान के नहीं चढ़े है। तू सब बड़ पूजे छ ने, अरहुल फूल खाली मनुष्य देवे के चढ़े है। हाँ तो कथी? आ दोसर भगवान के नहीं चढ़े है? नहीं। देवी के नहीं चढ़े है? कहाँ हम देखने छी कतौ? त तू नहीं कर छ पूजा पर त तू बुझबह के ना, जे करे से बुझतै ने। करै छी कह के देख। कथी भेलै या एकरा सबके जे हमरा मारै आइल? कथी भेलै तोरा घर वाला के? कथी भेलै या? यहाँ कह देलियै ओकरा घर वाला के एतरे ना भऽ गेल छै फुसरी, ओहि गोसाई बाबा निकलल छै कि कथी निकलल छै? कुछो नहीं गोसाई बाबा, वो ऊ कहीं नहीं नजर लगे ने धोछिया आई मत कर। हे आइए बौआ, अखनी के समय में देखियौ तऽ ई हवा बसात चले है, लोग के एलर्जी ओहिना होइ है। गोसाई बाबा नहीं, ओ चेचक बीमारी होइ है। आइ ओ बीमारी हम ही कह देने छियै, हॉस्पिटल लऽ जेतै तऽ अपने ठीक हो। उहे बात तऽ हमहूँ कहै छी, तऽ बात सुनतै तब ना। बीमारी है तऽ बीमारी चललै की अभी तक? तऽ केना केना हवा गर्दा और उड़े है। कथी? ई अखनी चैत बैसाख में एहने बीमारी चलल है। तऽ यहाँ पूजा केकरा करै छियै? हम केकरो करै छियै पूजा, ओहिसँ अहाँके कोनो मतलब है? आँय, जकरा घर में जे गोसाई रहतै गोसाई के पूजा करतै ना। हाँ, हम सब नहीं मानै छी से अहाँ गोसाई के पूजा करै छी। अच्छा ठीक है, डाइन मानै छी ना हमरा? हाँ। हम डाइन छी ना? छी। बौआ आब नहि हमरा अहाँ रोकू, पहिले नहि मुँह लागल बाजै छला, अखन तऽ हम पुलिसवा के जाइ छै कहला थाना में, थाना में जाइ छै कहला जे हमरा डाइन के आरोप लगा के सब मार जाइ गेल। जाओ जाओ भन्ने कंप्लेन लिखा देब। ये हे काकी, ये पुलिस ले ई वाला बात सब नहीं बजबै। कैला ना बजबै? आइ अखने कहबै अंधविश्वास ई सब करैया, होय है बीमारी लगले हमरा नाम से कहैया जे कऽ देलकै डाइन। ये काकी हमरा सबके नहीं बुझल चल, पुलिस उलिस के नाम नहीं लो, गलती भऽ गेलै, गोर लगै छी, माफ कर दू। देखियौ पहिले लोक के अपना मन के शांत राखऽ चाही, मन तऽ शांत हेबे ने करे, पूजा पाठ पर ध्याने नहीं है। काकी। पुछियौ हगना के कोन कोन रोग लगै छलैया, कहले बौआ ये मन के शांत रह तऽ कोनो बीमारी नहीं लागत। काकी ये अते नहीं पिताओ, अब अस्पताल ल जइयै। अस्पताल नहीं ल जाय पड़तै? आय कोनो हेल्थ पोस्ट में जबै, कोनो ठमन जबै तऽ ठीक होतै। कहलियै गोर लागै छी, अगर अहाँ कहलहुँ छी ने तऽ ठीक कऽ दियौ माँ के। तऽ ठीक है, थाना में ल चलू, थाना में कह सबके छोड़ा झोरा नहीं। नहीं, ये काकी, ये थाना में नहीं जाओ, ल जाइ छी, हमरो ननद के मारे पेट दुखाए राइते से। हाँ तो हॉस्पिटल जाओ ना। में कहा ना। चलू ये। अखनी गरम गरम चीज खाइए, देखियौ तऽ बौआ ये आँय रंग बिरंग के मसाला खतै, तेल खतै, तऽ एहन चैती के गर्मी कथी करतै? रंग बिरंग के बीमारी लोग के होइया, सब हमरा डनिया ही कहैया। देखू भौजी ओते चिंता नहीं करू, हाँ अहाँ ओहि सब पर पढ़ले नहीं छी तो कैला झूठे के टेंशन लेब? तऽ कथी ओकरा चलते हम पूजा छोड़ि दिए? अहाँ तऽ भगवान के पूजा कर छी, ई सब झूठे के आरोप लगबे। आइ दिन से खोजती तऽ हम सीधा पुलिस लू हमहूँ चलै छी घरे। ओते जा।